प्रणाम मिथिला। आइ जे एकादशी अइ आओर एकादशीके दिनके जे छै से हम रोटिए खाइ छी, लेकिन हमर तऽ आइ सोमवारीके उपास अइ आओर घरपर सब जे छै से नहि खाइ दै छियनि हम, तऽ हम आलू पूरी बना रहल छी जाहिमे बिना प्याज लहसुनके आलू पूरी बनत। हम कोशिश करै छी जे एकादशीके प्याज लहसुन नहि बनाबी। तऽ देखियौ, सबसँ पहिले आलू उसनि लेलहुँ हेँ, ओकर बाद आटा सानिकऽ राखि लेलहुँ हेँ। आलूमे 2 सीटी लागि जेतै तऽ पर्याप्त रहतै। तकर बादमे सिर्फ जीर आओर मिरचाइके हल्का सा भूजि देबै। ई आलू पूरी खायमे बहुत स्वादिष्ट लगै छै। साथमे एहि आलू पूरीके खासियत ई होइ छै जे एहिमे बेसी किछो देल नहि रहै छै, तऽ ई खूब अहाँ आलूमे, मतलब रोटीमे खूब भरि सकै छी आओर खूब भरिकऽ बना सकै छी। तऽ देखियौ, आब ओकर बाद गरम गरम आलूके, अहाँ सबके पते अइ हम काँटा चम्मचसँ छीलै छी कि हमरा हमेशे हड़बड़ी रहैए खाना बनाबऽमे। तऽ जल्दी जल्दी हम सबटा आलूके छील कऽ आओर ओकर बाद जे छै से एकरा एहिमे जे मसाला छै ओकरा मिक्सरमे दरदरा कऽ कऽ तहन एहिमे खसा देबै। तऽ देखियौ, आलू छिला गेल हैया आओर सबटाके कऽ लेलहुँ। बस काला नमक आओर जीर मिरचाइ धऽ कऽ जे छै मसालाके पीस लेबै आओर ओहिपर जे छै से सबटाके सानि लेबै। आलू कनि गरमे गरमे छै, तऽ हम धीरे धीरे जल्दीसँ सबटा आलूके सानि लै छी। आओर ई आलू पूरी ने खायमे बहुत नीक लागै छै आओर सुपच सेहो होइ छै, कियाकि एहिमे बेसी मसाला ई सबके इस्तेमाल नहि भेल रहै छै। आओर हम फटाफटसँ आलू भरि लै छी। तऽ चलू, अहाँ सबके ई हम देखबै छी जे देखियौ कते आलू एखन हम दबा दबा कऽ एहिमे भरबै। आओर एतबी नहि, आलू एते भरलाके बाद भी आलू पूरी फुटतै नहि आओर खायमे बहुत नीक लगतै। अंश कहै छथि हुनका इसकुलमे ई आलू पूरी सबके बहुत पसन्द छै। आओर आलू पूरी आओर दहीके कॉम्बिनेशन तऽ अपना आपमे बहुत नीक लागै छै। तऽ आइ हमर खानामे इएह छलै। हम तऽ फलाहारी करब, तऽ हमर फलाहारी अइ आओर हिनकर सबके खानामे इएह छनि। अहाँ सब की बनेलहुँ हेँ खानामे, जरूर कमेंट कऽ कऽ कहब। आओर अहाँ सब एकादशीके रोटी खाइ छी, भात खाइ छी या उपास करै छी, से जरूर कहब। आओर देखियौ, कतेक कतेक आलू भरि देलियै। अहाँ सबके हमर कुकिंगवला वीडियो नीक लागि रहल अइ तऽ हमरा बुझल अइ, कियाकि ओहिसँ अहाँ सब हमरा प्रेम दऽ रहल छी। लेकिन एहि बीचमे कनि कम कऽ देलियै प्रेम देनाइ, तऽ कहब अहाँ सबके जे कनिक प्रेम आओर बढ़ा दियौ। वीडियोके बेसीसँ बेसी शेयर कऽ कऽ पेजके फॉलो कऽ लिअ आओर यूट्यूबपर देख रहल छी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब केनाइ एकदम नहि बिसरू, कियाकि अहाँ सबके बैक टू बैक हम सुन्दर सुन्दर यूजफुल वीडियो सब लऽ कऽ देखाबैत रहब। आओर अगला सप्ताहमे हम फेरसँ टिफिन सीरीजके वीडियो स्टार्ट करऽवला छी, जे अहाँ सब बहुत पसन्द करै छलहुँ हेँ, ताहि लेल। तऽ देखियौ, गरमा गरम आलू पूरी आओर घी जे छै से हम अपने घरमे बनाबै छी, तऽ ओ घीओ अछि घी लगायल। तऽ हमर आलू पूरी आओर घी बनिकऽ तैयार भऽ गेल हँ, तऽ हम बना लेलहुँ हेँ। आओर बहुत आसान ही होइ छै आओर कम समयमे बनि जाइ छै। साथमे एहिमे बेसी तेल मसाला सब नहि लागै छै। आओर ई आलू पूरी अहाँ कहियो बना कऽ खा सकै छी आओर चटपटमे किछु नहि रहत तैयो खा सकै छी। फेर भेटै छी नया वीडियोके साथ। बाय, जय मिथिला।